नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। गर्मी संगे जलेसर में पानि के समस्या बढ़ल मुख्य प्रश्न। जलेसर नगरपालिका नगर क्षेत्र भीतर के पानि के स्रोत कम भेलाक बाद टैंकर सँ पानि वितरण करबाक काज शुरू कयल गेल अछि। पछिला समय एतुका धारा, चापाकल आ अन्य पानि के स्रोत सबसँ पानि एनाइ बंद भेल अछि। जलेसर नगरपालिका के प्रमुख सुरेश साह सोनार नगर के विभिन्न वार्ड में टैंकर सँ पानि वितरण भ रहल जानकारी देलनि। 12 वडा रहल जलेसर नगर क्षेत्र भीतर 12,380 घरधुरी रहल में प्रायः घरधुरी में जडान रहल धारा आ चापाकल सुखलाक बाद पानि एनाइ बंद भेल जानकारी सेहो देल गेल अछि। मध्य प्रदेश के भू तथा वातावरण विज्ञ बेचन महतो नगर क्षेत्र भीतर के जल स्तर कम भेला सँ पानि के स्रोत सब सूखऽ लागल जानकारी देलनि। जलेसर में एहिसँ पहिने कहियो पानि के अभाव नहि भेल छल हिनकर कहब छल। संगे जिला के उत्तरी क्षेत्र में अवस्थित बर्दिवास, गौशाला, भंगहा, औरही, बलवा, रामगोपालपुर नगर पालिका आ शमसी गाउँपालिका में समेत पानि के समस्या देखल गेल अछि। महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी दीपक कुमार पहाड़ी खाने पानि के अभाव होबय नहि देब संगे एहि के लेल काज भ रहल जानकारी देने छथि। सर्लाही के बागमती नगरपालिका वडा नंबर 12 में बिसगर सांप कटला से एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। बागमती नगरपालिका में रहैत आयल कुमार बिक के 4 बरखक बेटा सलीन बिक के बिसगर सांप कटला से मृत्यु भेल अछि। रवि के राति घर में सुति रहल स्थान में बालक के सांप कटने छल। बालक के अवस्था गंभीर बनलाक बाद बालक के राति करीब 2 बजे इलाज के लेल सर्लाही के नवलपुर स्थित सर्पदंश उपचार केंद्र में ल जाओल गेल छल। अस्पताल गेल संगे चिकित्सक बालक के मृत घोषणा केने सर्पदंश उपचार केंद्र के अध्यक्ष उद्धव पौडेल जानकारी देने छथि। बालक के लेट से अस्पताल आनल गेल कारण बालक के मृत्यु भेल चिकित्सक के कहब रहल अछि। बालक के बाबू वैदेशिक रोजगारी में रहल आ माई सेहो घर से बाहर संगे बालक अपन छोटकी माई संग घर में रहल समय बालक के सांप कटने छल। बालक के सांप कटने अपने नहीं देखने आ बाद में औरी से खून बहल बाद मात्रे सांप कटने हैत शंका लागल संगे अस्पताल ल क आयल परिवारजन जानकारी देलक अछि। भिनसर घर में देख गेल समय गोमहन सांप बालक सुतल कोठा में देखल गेल सर्लाही के प्रहरी उपरीक्षक नरेश राज सुवेदी जानकारी देने छनि। बालक के लाश सर्पदंश उपचार केंद्र में रहल प्रहरी जानकारी देलक अछि। संगे पछिला समय जिला में अत्यधिक गर्मी बढ़ल संगे सांप के रोगी सबके संख्या समेत बढ़ लागल नवलपुर स्थित सर्पदंश उपचार केंद्र के अध्यक्ष उद्धव पौडेल जानकारी देने छथि। रौतहट के मध्य भाग स्थित लाल बकैया नदी के पानि सूखल गेल अछि। सूखायाम संगे 7 दशक एम्हर पहिल बेर लाल बकैया नदी के पानि सूखल अछि। जंगल क्षेत्र से उत्तर दिस जेना अवस्था रहलो पर जंगला सहिया घाट से दक्षिण अर्थात कटहरिया नगर क्षेत्र आ देवाही गोनाही मौलापुर से लाल बकैया नदी में सब मौसम में पानि के बहाव रहैत छल। मुदा पछिला किछु दिन से बढ़ल गर्मी संगे कटहरिया घाट से मौलापुर घाट धरि लाल बकैया नदी के पानि सूखल अछि। अपन जीवन काल में लाल बकैया कटहरिया घाट से टिकुलिया मौलापुर घाट धरि पानि सूखल पहिल बेर देखने स्थानीय 70 बरखक पुनीत यादव जानकारी देलनि। मावि कटहरिया के शिक्षक अचल कुमार शाही सेहो लाल बकैया नदी के पानि सूखल में सबके लेल एकटा संदेश रहल जिक्र करैत पानि बचाबऽ अभियान के लेल वृक्षारोपण क क आबऽ लागल पुस्ता के भविष्य सुनिश्चित करऽ ऊपर जोर देलथि। आइ 21 विश्व बाल श्रम विरुद्ध के दिवस मनाओल गेल अछि। हरेक वर्ष जून 12 के संसार भरि बाल श्रम विरुद्ध के दिवस के रूप में मनायल जाइत अछि। नेपाल में सेहो बाल बालिका सबके क्षेत्र में काज करैत आयल विभिन्न संघ संस्था सब बाल श्रम विरुद्ध के दिवस मनौलक अछि। बाल बालिका सबके श्रम के रूप में प्रयोग केने कार्य विरुद्ध बाल श्रम विरुद्ध के दिवस मनाबऽ शुरू कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा सोमदिन भिनसर प्रभात फेरी के आयोजना क क ई दिवस मनौने छल। प्रभात फेरी पश्चात स्थानीय जनक चौक में आयोजित कार्यक्रम में जिक्र करैत धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल स्नातक नहि केने धरि काज नहि कर संगे कानून एहि प्रति बनेनाइ आवश्यकता रहल जिक्र केलनि। कार्यक्रम में धनुषा के प्रहरी प्रमुख प्रहरी उपरीक्षक विश्वराज खटका किशोर किशोरी के घर से भाई के विवाह नहीं कर बाल विवाह कर खोजल गेल त अभिभावक के सेहो जिद्दी क क समझाव लेल आग्रह केलनि। बाल श्रम विरुद्ध आईएलओ महासंधि 182 आ श्रम प्रवेश कर न्यूनतम उमेर संबंधी महासंधि 138 कार्यान्वयन के संदर्भ क सन् 2002 से 12 जुलाई के विश्व बाल श्रम विरुद्ध के दिवस के रूप में मनाव शुरू कयल गेल छल। अंतर्राष्ट्रीय श्रम संगठन आईएलओ कन्भेंस के भाग 138 में नेपाल सेहो हस्ताक्षर क क ऐक्यबद्धता जनौलक अछि। नेपाल में बाल बालिका संबंधी एन 2048 16 वर्ष नीचा के धियापुता के परिभाषित केने अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति नया स्टॉक एक्सचेंज आ ब्रोकर लाइसेंस वितरण के विषय में नेपाल धितोपत्र बोर्ड संग जवाब मांग कर निर्णय केलक अछि। सिंह दरबार में सोमदिन बैसल समिति बैसार से उप समिति देने सुझाव के बाद बोर्ड सचेत नहीं रहल आ नया स्टॉक एक्सचेंज आ ब्रोकर लाइसेंस वितरण भेल प्रति आपत्ति जनबैत एहि विषय में जवाब मांग कर निर्णय कयल गेल अछि। बैसार में समिति सदस्य सब पूंजी बाजार संबंध में उप समिति अध्ययन उपलब्ध कराब प्रतिवेदन में बोर्ड गंभीर नहीं रहल आरोप समेत लगाओल गेल अछि। समिति सदस्य पदमगिरी नेप्से के अंतर्राष्ट्रीय स्तर के बनाव के लेल सिफारिश केलो पर एहि के लत्या क नया स्टॉक एक्सचेंज के लेल प्रक्रिया आगा बढ़ल आ ई बात संवेदनशील रहल जिक्र केलनि। र यस सन्दर्भमा हाम्रो अर्थ समिति अन्तर्गत एउटा नयाँ उपसमिति पनि बनेर उपसमितिले नयाँ लाइसेन्स एउटा यहाँनिर कसलाई लाइसेन्स नदिने भन्ने विषयवस्तु होइन, तर सो भइरहेको स्टक एक्सचेन्जले चाहिँ राम्रोसँग काम गरेको छ कि छैन र आज के कारणले यो अनुमति अनुमति दिने काम। समिति के अन्य सदस्य सब नया स्टॉक आ धितोपत्र लाइसेंस के प्रक्रिया विषय में गहन छलफल क क मात्रै निष्कर्ष में पुग सरकार के आवश्यक निर्देशन देव परत धारणा रखने छलथि। संघीय संसद के संसदीय सुनवाई समिति प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित हरिकृष्ण कार्की के संसदीय सुनवाई जेठ 32 गते कर निर्णय केलक अछि। सिंहदरबार में सोमदिन बैसल समिति बैसार से जेठ 31 गते उजुरीकर्ता सब संग छलफल क क 32 गते कार्की के संसदीय सुनवाई कर निर्णय कयल गेल अछि। बैसार में कार्की ऊपर पड़ल 29 टा उजुरी सब अध्ययन के लेल समिति सदस्य सबके उपलब्ध करायल जायत संगे कार्की विरुद्ध न्याय सम्पादन के विषय में उजुरी पड़ल अछि त पदीय आचरण विपरीत के कार्य केने लगायत के उजुरी सब समिति में रहल अछि। बैसार में समिति सदस्य सब प्रस्तावित प्रधान न्यायाधीश के सुनवाई के थप नै आगा बढ़ाव ऊपर जोर देलनि। अहिना ओ उजुरीकर्ता सब संगे छलफल एक दिने में सम्पन्न करैत जल्दी देश के प्रधान न्यायाधीश उपलब्ध कराब पर धारणा रखने छथि। त्यसलाई कुनै हिसाबले छ कि छैन भन्ने पक्षमा पनि ख्याल गर्नुपर्छ। त्यस हिसाबले अगाडि जाउँ, छलफल एक दिन गरौँ, बरु के सकिन्छ भने छिटो गर्ने कुरा एकदम राम्रो छ। एक दिन बरु अलिक अपडेट गरौँ त भन्ने हो भने, किनभने 29वटा यो उजुरी छ, जस्तै आज हामी छलफल चलायौँ भोलि भर्खरै भन्ने हो भने पनि किनभने उसले भोलिमा पनि चालु छ। एक दिन बरु भोलि आएर उजुरीहरू अपडेट लाई प्राप्त हुन्छ कि हुन्न। हामीलाई प्राप्त भइसकेपछि यो उजुरीलाई हामी आज हामीले जे जे हामीले अध्ययन गर्नेछ गरौँ। संवैधानिक परिषद के वैशाख 25 गते के बैसार से कार्की के सर्वोच्च अदालत के प्रधान न्यायाधीश में नियुक्ति के लिए सिफारिश कयल गेल छल। सुनवाई समिति कार्की के नाम अनुमोदन क क राष्ट्रपति से नियुक्ति कर बाट खोलक अछि। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा हिमाल आरोही सबके जीवन बीमा के व्यवस्था कर सरकार संग पहल करब जिक्र केलथि। कांग्रेस जिला कार्य समिति ओखलढुंगा सोमदिन काठमाडौँ में आयोजना केने आरोही सम्मान कार्यक्रम में देउबा आरोही सबके जीवन बीमा आवश्यक रहल जिक्र करैत ई विषय में प्रधानमंत्री संग बातचीत क क जीवन बीमा के पहल करब जिक्र केलथि। देउबा सगरमाथा के चुचुरो में कांग्रेस के झंडा लजागा पार्टी मात्र नहि भऽ कऽ देशे के लेल गौरव के विषय रहल जिक्र केलनि। त्यस्तो अनुरागको के अरे महत्त्व दिनुभएको छ, नेपाली गुल्न आउनुभएको छ। त्यस कारण पनि नेपाली काङ्ग्रेसको तर्फबाट म तपाईँलाई हार्दिक हार्दिक बधाई र शुभकामना दिन चाहन्छु। तपाईँले नेपाली काङ्ग्रेसको नाम राख्नुभयो। कार्यक्रम में विश्व के सर्वोच्च शिखर सागरमाथा में कांग्रेस के झंडा फहरैने आरोही सबके सम्मान कयल गेल छल। विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन कार्यकारी समिति एहि वर्ष मनसून से 12,54,181 जनसंख्या प्रभावित होब अनुमान कयल गेल अछि। मनसून से 2,86,998 घरधुरी प्रभावित होब बताओल गेल अछि। तऽ राष्ट्रिय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण माथात के ई समिति मनसूनजन्य गतिविधि से मध्य प्रदेश सबसे बेसी प्रभावित होब अनुमान समेत केलक अछि। मध्य प्रदेश में 4,03,180 गोटे प्रभावित होब समिति के आंकलन रहल अछि। तऽ एहि के बाद कोसी प्रदेश प्रभावित होब अनुमान कयल गेल अछि। कोसी प्रदेश में 3,01,143 गोटे प्रभावित समिति अनुमान केलक अछि। ई वर्ष के मनसूनजन्य गतिविधि से मधेश में 92,261 घरधुरी प्रभावित होब अनुमान रहल अछि। तऽ कोसी में 68,911 घरधुरी आ लुम्बिनी प्रदेश में 45,735 घरधुरी प्रभावित होब अनुमान कयल गेल अछि। समिति के 18 बैसार से मनसूनीय पूर्व तैयारी तथा प्रतिकार्य राष्ट्रीय कार्य योजना 2080 सेहो स्वीकृत कयल गेल अछि। सामान्यतः जेठ अंतिम हप्ता से मनसून नेपाल प्रवेश करऽ लागल तऽ जल तथा मौसम विज्ञान विभाग के महानिर्देशक कमल राम जोशी एहि वर्ष के मनसून जेठ 31 आ 32 गते पूर्व से मनसून प्रवेश कर संभावना रहल जिक्र केलनि। नेपाल में मनसून सरदर 100 दिन क्रियाशील रहैत अछि। बाजुरा केन्द्र बिन्दु बनाकर सोमदिन भिनसर भूकंप गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र के अनुसार बड़ी मालिका के उत्तर दिस भूकंप के केंद्र बिंदु रहल छल। भिनसर 7:38 में गेल भूकंप के तीव्रता 4.4 मैग्नीट्यूड के रहल केंद्र जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने रवि दिन सेहो संखुआसभा जिला के बाला केंद्र बिंदु भऽ कऽ 3.7 मैग्नीट्यूड के भूकंप गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ सोन के दाम तोला के 100 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,12,400 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। अहिना रवि दिन सोन के दाम प्रति तोला 1,12,500 रुपया में कारोबार भेल छल। अहिना तेजाबी सोन के दाम सेहो 100 रुपया से घटि कऽ 1,11,850 रुपया में किन बेच भऽ रहल अछि। रवि दिन तेजाबी सोन के दाम 1,11,950 रुपया रहल छल तऽ अहिना चांदी के दाम 10 रुपया से घटल अछि। चांदी आइ तोला के 1,445 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। सऊदी अरेबिया एक गोटे सुरक्षा अधिकारी के हत्या केने आ आतंकवादी समूह खड़ा केने अभियोग में रवि दिन अपन 3 गोटे नागरिक के मृत्युदंड देलक अछि। एएफपी के अनुसार एहि वर्ष के शुरुए से अखन धरि सऊदी अधिकारी सब 52 गोटे के मृत्युदंड दऽ चुकल अछि, जाहिमे 20 गोटे आतंकवाद संग संबंधित अपराध में संलग्न रहल अछि। सऊदी अरेबिया के गृह मंत्रालय रवि दिन एकटा विज्ञप्ति निकालि कऽ 3 गोटे के राजधानी रियाद में एक गोटे अधिकारी के हत्या केने आ हुनका गाड़ी में आगि लगा कऽ लाश समेत जरेने जानकारी देलक अछि। हिनका सबके आतंकवाद के आर्थिक सहयोग केने आ हाथ हथियार गोला बारूद आ विस्फोटक पदार्थ बनाब प्रयोग भेल सामग्री रखने अभियोग में सेहो दोषी ठहर केने मंत्रालय जानकारी देलक अछि। अधिकारी सब रवि दिन रियाद में मृत्युदंड के सजाय सुनौने मंत्रालय जानकारी देलक अछि। तऽ एहि वर्ष आतंकवाद के लेल सबसँ बेसी मृत्युदंड सुन्नी मुस्लिम राज्य के पूर्वी क्षेत्र में भेल अछि, जतऽ शिया अल्पसंख्यक समुदाय के बाहुल्यता रहल अछि। बेस, तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।